नमस्कार, हम स्नेहा झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन शोभनमे छी और 13 तारीखके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके एतऽ आगमन छनि। एम्सके शिलान्यास करता और तकर तैयारी जोर शोरसँ चलि रहल अछि। दिन राति लागि कऽ लोक एतऽ तैयारी कऽ रहल छथि, कियाकि प्रधानमंत्री आबि रहल छथि और ई अपना आपमे एकटा बड़का बात छै। मिथिला लए बहुत पैघ दिन छै ई। हमर सबके चैनलके सम्पादक हमरा सब सङ्गे छथि, हुनकासँ बात करब, कियाकि आइ बिहारके स्वास्थ्य मंत्री मंगल पांडेके एक्सक्लूसिव मिथिला मिरर पर ओ लेलथि हँ और हुनका लगसँ की सब बात निकलि कऽ एलनि हँ या की जानकारी हमरा सब लग अइ, ई जनबाक कोशिश करब। और प्रधानमंत्री आबि रहल छथि और शिलान्यास हेतै एम्सके, ई अपना आपमे मिथिला लए बड़का बात छै और मिथिला लेल बड़ पैघ दिन छै। सब गोटे एहि लए प्रतीक्षा कऽ रहल छथि जे कखन ओ क्षण क्षण एतै जखन ओ ईंट रखेतै, ओ नींव रखेतै, जे हमरा सब जे बहुप्रतीक्षित हमर सबके स्वप्न अछि एम्स, से हमरा सब बनैत देखबै। सर, सबसँ पहिल बात जे आइ अहाँ मंगल पांडेके इंटरव्यू लेलियनि हँ, ओहिमे हुनकासँ की की जानकारी प्राप्त भेल हँ जे मिथिलामे आओर की की हमसब देख रहल छी या एम्सके लऽ कऽ की ओ बात रखलथि हँ? बिहारके स्वास्थ्य मंत्री मंगल पांडेसँ जे हमर बातचीत भेल ताहिमे मुख्य बात इएह छै जे एकटा चूँकि ओ एहि कार्यक्रमके प्रभारी सेहो छथि आओर जिलाके प्रभारी सेहो, तऽ तैँ जगह जगह घुमिकऽ ओ तमाम जे क्षेत्र छै ओहिठामसँ लोकके जे पार्टीके कार्यकर्ता या फेर जे सरकारके एकटा मंत्री हेबाक नाते जे एहिठुनका लोक तिनका निमंत्रण दऽ कऽ एहिठाम बजेनाइ आओर एहि तमाम तरहक चीजके बाद जे दरभंगामे ई कार्यक्रम भेटनाइ, ई अपना आपमे एकटा बहुत पैघ बात छै। हालहि हमरा सब देखलहुँ हेँ जे करीब 913 करोड़ टकासँ दरभंगा एयरपोर्टके जे सिविल इनक्लेव, जे परमानेंट सिविल इनक्लेव छलै, तकर जे शिलान्यास छलै ओ प्रधानमंत्री बनारसमे नहि सिर्फ दरभंगा अपितु जे 6टा अलग अलग जे एयरपोर्ट छलैए तकर शिलान्यास, ओकर उद्घाटन ओहिठामसँ करैत छथिन। लेकिन दरभंगाके ई एकटा कार्यक्रम भेटनाइ अपना आपमे ई एकटा बहुत बड़का बात छै। आओर पहिले हालाँकि 1267 करोड़ टकाके ई प्रोजेक्ट छलैए, 750 बेडके बात, लेकिन आब जेना आइ मंगल पाण्डेजीसँ बात भेल तऽ ओहिमे 1700 करोड़ टकाके बात छै जे 1700 करोड़ टकाके ई एम्स बनऽ जा रहल छै, एखन जे सम्भावित राशि छै। एहि तमाम तरहक चीजके बाद सबसँ बड़का बात छै दरभंगाके ई कार्यक्रम, सिंगल ई कार्यक्रम भेटनाइ, ई अपना आपमे बहुत बड़का बात छै। आओर लगभग जे करीब 9 सालसँ 2015मे जखन केन्द्रीय कैबिनेट ई प्रस्ताव करैत छै जे बिहारके दोसर एम्स भेटतै, आओर ओहिके बाद मुख्यमंत्री नीतीश कुमारके ई अवधारणा रहै छनि जे ई एम्स मिथिलामे जाय, ताहिके बाद बहुत रास डेवलपमेंट होइ छै। हमसब कतेक रास रिपोर्ट करै छी, बहुत बेर हुनकर प्रशंसा सेहो होइ छनि, आलोचना सेहो होइ छनि, हमही सब करै छियनि। लेकिन आब हमरा लगैए जे ई एकटा बहुत बेहतरीन समय छै मिथिलाके लेल। हालाँकि मंगल पाण्डेसँ हम इहो सवाल केने रहियनि जे अहाँके जे विपक्षी लोकसब छथि, जे पार्टी सब छथि, हुनकर सबके कथन छनि जे 2025मे इलेक्शन छै, एहिठाम विधानसभा चुनाव छै, ताहिसँ पूर्व जे छै से एहिठुनका सरकारके जे स्थिति छै से बहुत बढ़िआँ नहि छै, तऽ तेँ ई एकटा पॉलिटिकली ई एहन तरहक स्टंट कयल जा रहल छै। तऽ बहुत सहजतासँ मंगल पाण्डे एहि चीजके जवाब देलनि जे हमर सबके जे लोकके लग हमर सबके जे ई एहन तरहक जे छवि अइ जे सिर्फ हमसब काज करै छी आओर चुनाव एनाइ गेनाइ एकटा सतत प्रक्रिया छै, तऽ हमरा सब विकासमे विश्वास रखै छियै आओर तेँ 20 सालसँ जे छै से हमरा सबके लोक एहिठाम भरोसा जता रहल अइ आओर हमसब काज कऽ रहल छी। 2015 मे ई बनबाक बात भेल रहै, जे प्रस्तावना राखल गेल रहै, प्रस्तावित भेल रहै जे एम्स एतऽ बनतै। तकरा बाद बहुत रास जगहसँ एकर डिमांड सेहो छलै जे एतऽ बनि जाय, ओतऽ बनि जाय, लेकिन दरभंगामे बनतै, कियाकि मिथिलाके आओर शायद बिहारके एतुका केन्द्र दरभंगा छै। आओर हमरा लगैत अछि कि एहिसँ नीक जगह नहि भऽ सकै छै कि बहुत रास जिलाके एहिसँ फायदा हेतनि। तऽ ई हमसब जे ई शिलान्यास भऽ रहल छै, एकरा केना देखियै सर? कियाकि बहुत रास प्रश्न उठैत छै कि बहुत बार चुनावसँ जोड़ल जा रहल छै, बहुत बेर इहो सवाल उठै छै जे ई बस एकटा दिखावा छै या एहन तरहक बात भऽ कऽ फेर ई लटकि कऽ रहि जेतै, या फेर हमसब ई जे स्वप्न छै तकरा पूरा होइत देखबै जमीन पर? जमीनी हकीकत की छै एहि चीजके? नहि, सबसँ बड़का बात छै जे ई कार्यक्रमके सबसँ पहिले तऽ अपनेके ई सवाल छल जे एम्सके जगहमे कए बेर परिवर्तन भेलै। बिल्कुल, पहिले डी एम सी एच परिसरमे छलै, जाहिठाम पहिले 200 एकड़के बात रहै, फेर बादमे 150 एकड़के बात भेलै। 81 एकड़मे माटि भरा कऽ करीब 13 करोड़ टकासँ ओ हस्तान्तरित कऽ देल गेलै केन्द्र सरकारके। ताहिके बाद फेर एहिठाम डायरेक्टरके नियुक्ति भऽ जाइ छनि, लेकिन एहि तमाम तरहक चीजके बाद फेर सरकार बदलैत छै, गठबन्धन बदलैत छै आओर फेर अलग अलग जगहपर एम्सके बात हुअ लगै छै। अशोक पेपर मिल, जाहिठामसँ सेहो हमरा सब रिपोर्टिंग केने रही, फेर एहि जगहपर अबैत छै आओर 2 सालसँ 2 साल तक करीब हिचकोला खाइत छै जे बनतै कि नहि बनतै। दरअसल बात ई छै जे प्रधानमंत्रीके कार्यक्रम एहिठाम भेट गेनाइ, ई अपना आपमे एकटा बहुत बड़का उपलब्धि छै जे प्रधानमंत्रीके कार्यक्रम आओर तमाम तरहक जे पंडाल छै जे अपने कहबे केलहुँ हेँ, कैनोपी लागि गेल छै। आओर जहिना 3 चरणमे 3 भागमे ई मेन ब्लॉकमे हमरा सब छी, एहिके दहिना बामा दुनू तरफ ब्लॉक छै आओर करीब लाखों लोकके एहिठाम जुटेबाक तैयारी चलि रहल छै। तऽ देखियौ, इलेक्शन बिल्कुल अबै छै जाइ छै, इलेक्शन एतै जेतै, लेकिन सरकार की गनेतै तऽ अपन उपलब्धि गनेतै। आओर हमरा सब तऽ विधानसभा चुनाव 2020 बहुत प्रमुखतासँ काज केने रही आओर अहूँके आगमन छल ओहि विधानसभा चुनावमे, अहूँके पत्रकारिताके शुभारम्भ छल मैथिलीमे, अहूँ घुमल रही बहुत रास। आओर ओहिमे एकटा उपलब्धि रहै एहि सरकारके जे 8 नवम्बर 2020 के आनन फाननमे एहि एयरपोर्टके शुरू कयल गेलै आओर 10 तारीख के बाद ओहि कतेक बड़का मेजर गेम चेंजर रहलै जे 20टा विधानसभामे 10टा, मधुबनीके मधुबनी जिलाके 10टा, दरभंगा जिलाके 10टा, हालाँकि लोकसभाके हिसाबसँ 3टा लोकसभा भऽ जाइ छै, मधुबनी, दरभंगा आओर समस्तीपुर, लेकिन एहि 20टा मे सँ 18टा सीट जे छै से जितबामे 9 8 17 17टा सीट जे छै से एहिठामसँ जितबामे मधुबनीसँ मधुबनी जिलामे 8टा आओर एहिठाम दरभंगा जिलामे 9टा सीट, तऽ 17टा सीट जे छै से एहि 2टा डिस्ट्रिक्ट सँ जितबामे सफल होइत छै ई गठबन्धन आओर इएह सरकारके बचाबैत छै। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा सरकारके उपलब्धि रहतै जाहिमे अगिला जे समय छै, अगिला 2025 के जे विधानसभा चुनाव छै ताहिमे एम्स एकटा बड़का मुद्दा रहतै जे हमरा सब एम्सके शिलान्यास केलहुँ, ओहिके सङ्ग सङ्ग एयरपोर्ट एकटा फुल फ्लेज्ड बड़का मुद्दा रहतै। तऽ अबैवला समयमे सरकार अपन उपलब्धि गनेतै। आओर ई जे लोकसभा चुनाव 2024 के जे परिणाम छलै, हालाँकि केन्द्रके लेल जे भारतीय जनता पार्टीके 400 पारके नारा छलै ओ तऽ नहि सिद्ध भऽ सकलै, लेकिन बिहारके जे रिजल्ट देलकै ओ खास कऽ जनता दल यूनाइटेड, जनता दल यूनाइटेड जे छै जाहि तरहे मजबूत भेलै, भारतीय जनता पार्टी जनता दल यूनाइटेड बराबर बराबरके सीट जीतलकै, तऽ ई सबके बुझल छै जे आंध्र प्रदेश आओर बिहार दुनू निर्णायक भूमिकामे छै, तैँ बिहारके बहुत रास बेसी फंड भेट रहल छै। राजनीतिक दलके काज छै राजनीति केनाइ, चाहे ओ सत्ता पक्षमे होइ या विपक्षमे होइ, लेकिन हमरा लगैए जे मिथिलाके स्वास्थ्यके दृष्टिए एकटा बड़ पैघ उपलब्धि हुअ जा रहल छै। जहिना एयरपोर्टमे दरभंगा एयरपोर्टके हमरा सब एकटा नया पाँखि लागैत देखलियै, उड़ान स्कीममे पूरा भारतमे नम्बर 1 पर दरभंगा छै, तऽ तहिना ई एम्स जे छै से एकटा माइलस्टोन हेतै, एकटा मीलक पाथर साबित हेतै। 2500 बेडके डी एम सी एच के से बनेबाक घोषणा छै, तऽ ई दूटा चीज अगर भऽ जाइ छै, सुपर स्पेशलिटी जे छै से ओकर शुभारम्भ कऽ देल गेलै, तऽ ई हमरा लगैए जे अबैवला जे 5 साल छै ताहिमे एकरा बनिकऽ तैयार हेबाक चाही। अड़चन बाधा विघ्न जे छै से समाप्त भऽ गेलै आओर ई एकटा बहुत बड़का उपलब्धिके रूपमे हमरा सब एकरा देख सकै छियै। ठीक 2 दिन पहिले 8 नवम्बर के एयरपोर्ट के 4 साल सफल रूपे पूरा भऽ गेल आओर तखनो ई बहुत रास बात उठैत छलै जे बस ई चालू करा देल गेलै, चुनावी स्टंट छै, एहिके बाद बंद भऽ जेतै 1 साल बाद आओर फेर मिथिला ओतहि के ओतहि रहि जायत। तऽ हमरा सब अगर एयरपोर्ट के सफल रूपे 4 साल देख रहल छियै तऽ हमरा लागैत अछि कि एम्सो लए हमसब ई आशान्वित रहि सकै छी जे ई जे शिलान्यास भऽ रहल अछि एहिसँ मिथिलाके हमसब जरूर एम्सके पूरा जे काज छै से होइत देखबै। आओर जे मिथिलामे बहुत रास एहन लोक छलथि हेँ जिनका उपचार नहि भऽ सकलनि, जे इलाज नहि भऽ सकलनि, ताहि लए हुनकर जान गेलनि, लेकिन आब हमसब शायद ई सोचि सकै छी जे नहि, आब एहन बात नहि हेतै आओर ई एम्स आबिकऽ एहि चीजसँ तऽ निजात जरूर मिथिलाके भेटतै। नहि देखियौ, दूटा चीज छै, या तऽ अहाँ प्रोपेगेंडा करू या फेर जे सार्थक चीज होइत छै तकरा स्वीकार करू। तऽ प्रोपेगेंडा करैके लेल तऽ एतेक समय छलै, 9 साल हमरा सब तमाम तरहक चीज केलहुँ। हमही मुख्यमंत्री नीतीश कुमारके कए बेर बखिया उधेड़ देलियनि रिपोर्टिंगमे, कए बेर प्रशंसो केलियनि, तऽ दुनू जे छै से सिमिलरली हमरा सब पैरेलरली ओहि चीजके देखैत गेलियै। लेकिन आब अगर कोनो बढ़िआँ काज भऽ रहल छै, मिथिलामे एखन तक की भेटलै, बहुत कम चीज भेटलै आओर जे चीज भेटलै ओ सफलतापूर्वक जे छै से चललैए। बिल्कुल सही कहलहुँ जे एयरपोर्ट जखन शुरू भेल रहै तऽ तकरो इएह रहै जे ई चुनावके लेल बस 2-4-10 दिनके लेल ई छै, अगिला महीना एकरा बन्द कऽ देल जेतै। तऽ अहिना ओ करैत करैत 4 साल हमरा सब सफलता रूपे जे सफलतम रूपे देखलियै एयरपोर्ट अपना आपके चला लेलकै। आओर ओहिके बाद पहिले सालमे ओहिठाम दोसरो सर्विस प्रोवाइडर इंडिगो आबि गेलै। आब तऽ 3 सालके कैप खतम भेलाके बाद दिल्ली मुम्बई सौँसे इंडिगो जा रहल छै। तऽ धन्यवादके पात्र छथि एहिठुनका जे लोकसभ छथि, जे खास कऽ राजनेता सब छथि जे काज कऽ रहल छथि एक्टिवली। आओर ताहिके बाद हम एकेटा चीज बुझै छियै जे एकटा पत्रकारसँ इतर एकटा मैथिल्सके रूपमे अगर कोनो चीज मिथिलामे बढ़िआँ भऽ रहल छै तऽ तकरा दिल खोलि कऽ स्वागत करबाक चाही। आओर हम मैथिल जे छी से खिधांस करबामे हमरा सबके बहुत बेसी मोन लगैए। हालाँकि बहुत रास गोटाके हमर गप कड़ुआह लगै छनि। तहन ई हेतै जे भऽ सकै छै ई पार्टीके प्रवक्ताके रूपमे बाजि रहल छथि, लेकिन ई पार्टीके प्रवक्ता नहि, एकटा पत्रकारके रूपमे कहि रहल छी जे अगर कोनो चीज भऽ रहल छै, कोनो सरकार करै, केओ गोटा करै, मिथिलामे भऽ रहल छै, कतहु भऽ रहल छै, तऽ ओहिके हृदयसँ हमरा सब की कहि सकै छी, ओकरा स्वागत करबाक चाही, वंदन अभिनंदन करबाक चाही ओहि निर्णयके। बिल्कुल सही कहलहुँ कि गलत चीजके खिद्यांश हेबाक चाही आओर नीक चीजके प्रशंसा सेहो हेबाक चाही। अगर नीक काज भऽ रहल छै, अगर एहन विजनेबल लोकसभ राजनेता सब छथि, तऽ हुनको सबके चर्चा आओर प्रशंसा जरूर हेबाक चाहियनि जे हमर सबके मिथिलामे डेगे डेगे अगर हमसब आगू बढ़ि रहल छी तऽ एहि बातपर जरूर बात हेबाक चाही। आओर हमसब एहि 13 तारीख तक पूरा अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा रहब, कियाकि लगातार प्रधानमंत्रीके कार्यक्रमके जे अपडेट छै से लऽ कऽ हमसब बेर बेर आबैत रहब। आओर अपनो अपनो सब अहूँ सब ई देखऽ लए अभिलाषी छी आओर बेर बेर ई सोचैत हैब जे कखन एहि चीजसँ अपडेट आबै, तऽ हमहूँ सब लगातार अपडेट लऽ कऽ आबैत रहब। बनल रहू हमरा सब संगे। सहयोगी सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, दरभंगा। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।